धछिया गे लड़ान ढोट वाली हमरा कहल के हां हमरा बेटा के जे बियाह भऽ गेलै आ पुछबा करा देली। पुछबा हां चल पुछबा। आइ तू सास है त हम पुतो के पुतो के हां पुतो के। शरम नहीं होइ छौ। तोरा लाज होइ बाप रे छौ। बाप ले एगो भौजाई होइ तोरा छै लाज। के बियाह करबै छै। हाँ। आ ई निराशी जाके छोड़वा देलकै हन। हम कहलकै कि छोड़ा ने होबौ त हमरा पिलुआ फट जाए न त तोरा प्लास्टिक वाला पिलुआ फट जाए। ए सब प्लास्टिक तोरा जे छै से फट जेतौ लकड़ी वाला पिलुआ बुझलिही। जरा हमरा बेटा के बियाह नहीं हो जाइ छै तना ही तोरा जे छै से हेतौ देखी। हमरा गुदरी पहिने ने रहत आ हमरा देखिया साथ में कहीं। का साड़ी अभी तक ले झमकाई छै तू गे। गे तोरा तोरा जे छै से बाप पे कमाई गे। बुढ़वा आई बीकानेर में नहीं मर गेलौ दांत खखवा बाप के गे ओइ भिखमंगा खखवा हमर बाप तोरा साई के मुंह में हेक देने छौ की से के छै से अपने जे छै से हमर बाप तोरा साई के मुंह में हेक हम देने ही छौ तोरा बुढ़वा जे के। छै गे हम ही तोरा बाप के मुंह में हेक देबो। जाही ना मुंह में हेक देबो। जाही ना हगला बास क देतौ। बास क दे बास क देतौ। गे तोरा जे छै से जाही मेरे ना। खानदान के सब के जाही कऽ ना। के रख देबो निराशी दो भिन नहि करब। हमरा साई के कमाई के चौकस। आ से जखनी एकरा भरि दे मरचाई लागि जाइ छै। उ जुआन कट्टा जे है सारा धुआ जुआन का गछिया भर थाली तैने। खाइया भर गाँव बौआइया अगै। आ हमर से कमा कमा पठबैया त आ जे भरि गाँव हमरा घुमै साई के छै। पाइ पर न घर चलै हमर छौ। बेटा खाइ छै त हमर कमाइ खाइ छै my बाप के खाइ छै तोरा के ला भौरी त तोरा किया तीस मारै छौ हमरा दुनू प्राणी के भीन क दे न। भीन जा सुख नहीं छौ हमरा से हमरा ज्यादा से कहै छै त ले बोरा बिस्तर आ नहीं राजो आ my के कहिया कोठा सोफा बना देलौ तर नहीं रा जान माल बा भीन के एतै रहबौ करेजा पर कोदो दर हमरा बेटा के जब तक बियाह नहीं हेतौ छोटका के तब तक जे छै तोरा ना भीन नहीं एना कही ना बेटा के श्राद्ध जब तक नहीं होतौ तब तक नहीं भीन होतौ। कर। जे भाई बा कटनी हमरा बेटा के श्राद्ध के तोरे भाई के श्राद्ध होतौ बुझलियै? भाई के बाप के सब के भ जेतौ। तोरा बेटा के जब तक श्राद्ध नहीं होतौ ना जोन गछिया पिट्टा कहिने। जोन कट्टा के जा तब तक छो तो हमरा भीन लोग नहीं के कर। कहै ले तकर बाद चाय ले थूक दिया दै। लोग हमर भाव उखाड़ लेतै अपना हक ला लड़ै छियै। हमर से ककरो नोकर जे कमा कमा देतै जुआन जुआन कट्टा जुआन पिट्टा कमा कमा के चौकस भेल रहतै ओकर बियाह हो चाहे श्राद्ध हो हमरा कोन मतलब हम त भीन हो त भीन हो। अच्छा कनी खेती देखले पानियो बहुत दिन के बाद है। जान मालवा डाही का की है? अथी करै छै कथी लागबे सर की गसाउ हमर पुतौ छियै कि कोन लगै छै सौतीन नाहित करै छै बौआ। कथी भऽ एक गेल? रत्ती नहि छै हमरा छोटका के कहलियै कि अच्छा, जे ओ बियाह भैया के? करबै। हाँ आ से जाके जखनी होइ छै लड़ान ढोटवाली के भतीजी सब कते नीक लागल रहै ई जनमलवा तऽ शादी लागल छल? नानी गाँव छै लड़ाने ढोट आ से ओतऽ जाके छोरी मना देलकै कि कहलकै कि ओकरा कहलकै कि से नहि मौगिया जाके मना देलकै कि से नहि नहि अथी करो ई आब छै उ आब छै। तऽ माने रिश्ता टूटि गेलै? टूटि तोड़ि देलकै। बाप रे एहन भौजाइ ए एहन हमर भौजाइ साउस होतै? ने नीक या कुछो नहि छै हम दुख काटै छियै कथियो जनमलवा डाही के दुख हम दै छियै बताउ तऽ। हे भौजी तऽ एक नंबर बुझाय ना कथी बाप रे करी अपन देवर के केना शादी कटवा दे। वएह ने एको गो भौजाइ रहै छै तऽ देखै छियै लोक के खोजि कऽ जे छै अरे से देवर बेटा नहि केतनो खोजै। खराब रहे ना तऽ भौजाइ करा दे है। बेटा दाखिल होइ छै। झाँपि तोपि के करा दे। नहि बौआ हमर बेटा में कथी खराब छै देखियौ तऽ खेती गृहस्थी भरि दिन कते अच्छा बच्चा काम हमर करे, अथी बाप रे। आइ आइ चारि चारि गो भैंसी छै भरि दिन आ बच्चा हमर रहै छै ओहि लागल। एहे से अहाँ के देख नहीं चाहे बुझाय। हाँ एको बेर नहि होइ छै तऽ वएह झगड़ा नहि खाना खानदान के लागे है। बड अथी केना करै छै। कहलहुँ शादी मधुबन वाली छथिन ने तऽ घर में हाँ घरिये है अभी। कन जाइ छै ओकरे कहै लए अगर भऽ जेतै ने लड़की तऽ एही लगन में हमरा बेटा के बियाह कऽ लेबै। एकरा अभी भीन नहीं होय दू। भीन होय ले गे मैया गे मैया चाहे छै काल्हि हेबै कि आइ हेबै एतबी खाली मौके। जब अहाँके बात छै कि छोड़बा कमा कमा देलखिन तर मटकी भऽ गेलै हँ तऽ सोचै छै जे हमर दियादनी आयत। हम तऽ जखन तखन खेती बाड़ी जखन रहै छै तऽ बुझै छै जे दियादनी हाँ, आयत तऽ तऽ देख ओकरा ले। आब जे मन में ओकर छल कपट हो गेलै कि हाँ, हाँ, हमर हाँ, साल हाँ। के खर्चा होय शादी में शादी जे करबै भैया के तऽ खर्चा केकर होतै भैया के ना। वएह हम ओहे कहै छी सोचे बौआ है। अगर अहाँके मौगी भेटत तखन चारि लोहिया थूक दऽ देबै कहबै जे किया नहि देवर के बियाह हुआ दै छियै। मिलतै तऽ कहबे करबै। अहाँ बुझलियै? तऽ हाँ, देखो तऽ एगो अहाँ सब केहन छियै अरे अहाँके भौजाइ कते मानैया तब माने नहीं तब बेटा के तरह हमरा माने। हमर छिछललिया हमरा बेटा के कखनो नहि देखऽ चाहै। ठीक है काकी जा। हमरा से बर्दाश्त नहीं होइ छौ बाबू के भैया के पठा दे। तू ही कही गे जिंदगी भर कमा के देलकौ तऽ बड नीक अखन तक दऽ रहल छौ। ई सरधुआ नहि कमाइ छै नहि खोटाइ छै अखन ओकर पेट भरै छी हम दुनू प्राणी। आ जब बियाह भऽ जेतै एकटा से दूटा होतै दूटा से तीनटा होतै ए, तऽ काकी। ओकरो पेट हम ही भरबै हमरे से काकी, काकी, भरतै। भौजी। आँय? ठीक छौ राख हम बाद में करै छी। उटोल में के हमर देवराज छथिन। ठीक की भेल बुआ? कहाँ काकी कहाँ छथिन? हैं? गेल होतै कि हमरो न्योता पूरा गेल होतै दियोर के केला नहि समझाबै छियै हैं? पी ती के जे छै फोन करैया गारि बात दै छै टांग हाथ तोड़ि देबै तहन फेर की करबै? तोड़ दी हैं? तोड़ दियौ उ तऽ अहाँ टांगे हाथ तोड़ल दादा, कहलियै। हमरा हम कऽ तऽ देने कहै छी कि हमरा ले जाके खतमे कऽ दी दोगला के सारा गारि बुढ़ा बात के दैत रहै बुढ़ा छै। पोता के। आँय, कथी कऽ देलियै हम ओकर? आँय? कथी हड़प लेलियै? ओकरा दुआरे हमे भिन होय पर एते घर में लीला कैने छी। अही कहू बौआ रे, कोनो बात नहीं छी, बच्चा रहे त कोनो बात नहीं छी, सियान भेले है आ तो पढ़बे पढ़ले लिखले, अब कोनो बात नहीं छै, अब कमेबही त न तोर बियाह दान होता। आ कमाई छै न धमाई छै, खाई छै, भर गांव बौआई छै, गांजा पियै छै, अथी की कहै छै, जुआ खेलै छै, सब किछ करै छै, मुथुरबा। हमरा फोन पर फोन करिया जे ना ना छै, हम अबै छी तकर बाद देखियो हंगामा, कथी हंगामा कथी करते हो। आ से बुढ़िया मौगी सब के की कहै छै, ओकरा बियाह कराबऽ के छी, कहियौ त बियाह होते ओकर। तीन तीन टा बियाह त टूट गेलै ओकर, हैं चौथा बियाह हेतै। अखन त जे छै हमहु के हमी के दन तोड़ देलियै ये बियाह ओकर, हमी के दन तोड़ देलियै। नसीबे में नै छै ओकरा, बुढ़िया भेटते तखन बुढ़िया के कहबै। सुप्पत सुप्पत बात त अहूं के घर वाला छै, हैं कते हीरा छै नहीं कहियो, बुढ़िया के छाउर आग बौला रहै छै ओकरा भेल ओ छै, पता नै कोन जे छै आग छै कि कथी छै। न कमाई छै त ओकरा बियाह जे क देबै, कालखन मौगी होतै, परसू खन बच्चा होतै, त ओकरो हमरे घर वाला खुआतै। हां तै दुआरे हम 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 भिन्न हो जाइ छी। ठीक है, ये भिन्न भ जाओ तखन ई बुढ़िया के आ मर्दा ना बौआ, अगर भिन्न एही सब पंच अगर हमरा कहतै ना कि नंगटीनी छै, भिन्न हुआ किया चाहै छै, हम सब बात पंच लग रखबै। पंच कथी कहत, पंच त लबड़ा होइ छै बुझलियै। अहाँ के जे सुविधा होइए से करू, चलि जाओ दिल्ली प्रदेश बुझलियै, ताला लगा दिए घर में, घर वाला के जे अपना अपना बस में रखू बुझलियै। बस वाला घर वाला के कहियो जे 1 रुपया नहीं देबा के लिए। देखिए बुढ़िया के जे छै छहर महर सब निकल जाय, आ जोन फिटो के संग हो जतै, छाड़ा के दै छै पैसा, रोज जे छै दारू पी पी के अबै छै, ओकरा से लड़ाई ओकरा से लड़ाई ओकरा से झगड़ा करैत रहै छै। नहीं भिन्न नहीं हुआ देबा छौड़ा के, जब तक बियाह नहीं होतै त जब कमाबे नहीं करै छै त बियाह कतऽ से होतौ गे। छौड़ा के ठेका लेने छै, बुढ़िया मन के थूम धरियो ना कतौ, हमरा त भेटबे नै करी। अखने जे छै मिलत हम जे छै 10टा बात खा देखै छै छौड़ा अबै, खाय ल नहीं पहुंचा दैया बुढ़िया मौगी सदर खान तो बियाह कर दै छै, तो ओकर बियाह कर दे, हम ओकर बियाह के करबै। देख लियो कहि देबै एते त कहि देबै, आ एना जे पीती के जे छै गाड़ी अबैत रहै छै त कहियो जे छै लाश ए धऽ के गोरहाटी छिटका दियौ ना, जे घर रहबै त गोरा पर हो गेल त पदै। ओकर मैं हमेशा बुआ बियाह करा दे, ओहन ओहन के पीबा करके को बियाह भेलै या बताउ त, नीक नीक के त बियाह है नै होइ छै। ओकरो बेटी के कहै छै जे गाय पर गदा चढ़तै, हां एकर पियकर से बियाह करा करबे करबै त बेटी फ्री में भेटै छै, फ्री में भेटै छै ओकरा, सोचै से फ्रीए में भेटै छै। जाओ एते त हम कहबै ओकरा, अखन त नै एला ने बुढ़िया, छिछियाइत होतै मंजर अभी के जलमन केमरो। चलू ठीक है। जब बुढ़वा मनसा पर त एते छी हबियो मंजर नहीं करै छै, आ कहीं कहै छै जे मोच वाला रहितियो त की कहिते तू। एना कहूँ कहीं केहन केहन हमर धछिया पुतौ भ गेलै निराशी से नहीं जानि, एक रति बात नहीं समझे। इमहर आबू त की कहै छै बौआ बताओ जल्दी। विक्रम बौआ हम दोसर दिन बात करब, अखन हमरा केनु जाय। दोसर दिन कथी बात करब? की बोलू की चोटे पर पोटे निकालै छी, बेटा के समझावे के लाने छियै कथी हमर बेटा के पी के जे छै हमरा जे छै गड़ी अबैया फोन क क हाय एना हमर पुतौ के जे छै से भरि दे आगि लगै छै, अहूँ के आगि लागि गेल हमरा बेटा के आगि लागत। कथी बेटा के समझा दियो बुझलियै, नहीं त कहियो जे छै ने चटनी बना देब। किया चटनी बना देबै, तकरा हम छोड़ि देबै। अहाँ जे छै से पिए खाइ छै त हमरा बेटा के नाम छै, हमर बेटा आइ तक एगो सुपारी नहि खाइ छै। के ने पीबै खाइ छै? नहि खाइया हमर बेटा, नहि पिए। जे मौगी मोरसा बोलतै तारा जिपर के काटि लेबै। किया झूठ बाजै छै? सुनू की बोलू, कहिया ओकर बियाह हम तोड़वा देलियै, कहिया बियाह तोड़वा देलियै? यौ बियाह त उ खोखवा के जे छै से बाप कहबे कैलक जे वएह केलखिन हन। विक्रम जी जे छलै ने हुनके ससुर अहाँके नानी गाँव लगलै, कहलकै वएह मना कर देलकै। आ लड़ाइ ढोट लगलै त हमर पुतहु मना कऽ देलकै। सबूत करबाबो, सबूत देखाबो तखन ने, आ सीधे जे छै फोन पर फोन करियै। अखन त बुढ़वा नहि छै, समझा ने गेलै ने, आबै छै त उहो बात फैसला हैत। समझा दियौ बेटा के, अते जे पीबै ना त कहियो जे छै चलि जायत। कतऽ से पीबै छै? ओकरा पैसा कौड़ी देने रहै छै जे अहाँ दैत हेबै ने, अहाँ दैत हेबै ने। झूठ नहि बाजू, एगो के बियाह करा दै छै, लेकिन हमर बेटा पर अहाँ सब लागि पड़ल छियै। एक हमर धछिया हमर पुतहु निराशी, उ जे भैबा कटनी खाली एते कर रहल छै। ठीक है त कहिया अहाँ के पुतहु, ठीक है कहै छै, ठीक है कहिया अहाँ के पुतहु कि घूस आर दैया मौगी अहाँ के? हमरा कथि के घूस देत? हमरा बुझा पड़ैया घूस दैया, ते दुआरे छै त हमरा कथि के घूस देतै? बाप रे बाप, बेटा के जाके समझा दियो, एक रत्ती नै छै उड़ा के बुझलियै, बीत भर के बीत भर के छै सब जे छै से टुनकी बा सब हमरा बेटा पर लागि पड़ि गेल हन मौगी सब बेकार छै। अहीं एकटा ठीक छी भैया। हां रे कहां झुलनी काकी के छोटका बेटा भेटलो अखी? हां उ हमरा कहां मिललै, उ बता देबी सार के। हां काकी मिललै, काकी भेटल, काकी त हमरा अखने भेटलै हां बता त पी के जे छै हमरा गाड़ी अबै छै फोन क कर, ओकर हम कहिया बियाह तोड़वा देलियै रे? बियाह हेबे नै करै छै त हम कथि तोड़बेबै? अरे ओनते हमरो कहै छलै कि हमर पुतहु हमर बियाह कोइ पुतहु तोड़ा देतै अपन देबे। बता त अरे ओकर बियाह ओकर जे चाइल जे छुन्नर वाला जे माने चाइल तोहर नाम लै छलो कि बियाह हमर अरे हमरा फोन क के गाड़ी अबै छला कहै छला पी के अबै छियो तकर बाद तोरा बतबै छियो। हमरा कथी बतेतै? है त गजेरी त बियाह की करतै? आ तो सार के समझा देबी बुझली, जे उड़ै छै ने त उड़ा देबै सीधे। ललमुनिया काकी हमरा कहै छलै कि हमर पुतौ बौआ हमर पुतौ शादी तोड़ा देलकै। कहूं पुतौ कहूं तोड़बेलकै? ओकर जे चाइल जे छै छुन्नर सन के नीक नीक के त बियाहे नै होइ छै। हमहूँ विश्वास कंजेरी पंजेरी के बियाह कहूं भेल या? आ के अपन बेटी वाला जे छै गर्दन कटेते रे? ओहो लड़का बेटी फ्री में भेटै छै की? लड़का देख के शादी करे बेटी वाला। त से कहाँ बुझै छै बुढ़िया? पूरा गांव में ढिंढोरा करे कि हमर पुतौ अथी शादी कटवा देलक। अहाँ तोरो नाम लेलको ने? वएह त कहलबा तोरा हम। तोहर नाम त हमरा ला नहीं लेलको, उ अपन पुतौ के नाम लेलकै। कहे कि हमर गलफर चीर देबै हम सीधे दुनू के। हां त मिलतो त बेमतलब में जे छै हमर नाम लै छै से हमरा नहीं मिललो। भेटतो नै त कहि देबही तोरा, के त तोरा सबके अथी के। हां त हमरा सबके मिलतो। हां त मिलतो त हम कहबै कि विक्रम भैया खोजे चलो कोल्हा पर यहाँ के हम भेज देबो तोरा। जहन पी के जे छै हमरा फोन करत पता त सार गजेरिया के त शादी कहाँ से होतै? चल ठीक है ठीक है, अगर मिलतो ना त हम कोल्हा पर यहाँ के हम तोरा लन भेज देबो कोई काम से। ई नै कहबै कि तोरा मारे लेल भेज। की कहियो तोरा हम जो। ठीक है भैया जा छियो। की कहै छियै? हां बियाह जे छै लगै छै पुतहु से ने अथी करैयो। आ ओहि टोला के जे छै विक्रम बौआ सेहो जाके मना कऽ देलकै हन बुझलियै। हां खोखबा काका कहलखिन हन। आ से देखै छियै जब घरे के आदमी नहि सही रहतै तऽ बाहर के किया नहि हेतै? कहै छै घर बेदी लंका डा। आँय ई मौगी जे छै से एक बेर ने अथी बात समझै छै, एक बेर ने कखनो छौड़ा के देखऽ चाहै छै, अपना धिया पुता के सुधार दै छै। हां अहाँ जे छै से जेना हेतै तेना नहि हेतै त आइयो थुरबा के मोहर लगा देने छै। ऊपर से केकरो बेटी के गाय के परगना चढ़ाबै छै। पुतौ छी देखियो बियाह करबही रे मर्दावा तो बियाह कैली रहे, बड़ सुंदरी हमर पुतौ छै। सुनै छी भाषा? देखियो ना सासुर के त कान चीर देलियै या, मोच उखाड़ देने छी। सुनियो सुनै कान में कुत्ता के मुंह धऽ देने छी। देखियो मुंह में हलुआ ठूस देने छी। रखू रखू पहिले देखियो आगे धोछिया ससुर के कुत्ता से मुतबाबै छी त अपना बाप के मुता ले ने धोछिया के बेटी लाज नै होइ छौ करती? हां किछो करथिन हमरा ओइसे कोनो मतलब नहीं, हमरा भीन हुआ तकरा बाद हीन रहिया त भीन हम रहबै भीन। कही मैं के टेंशन कोई नहीं लेते। मैं के कही बरादरी पर लाद को आ भीख मंगनिया ल के the जेतो अपन भीन भजो, लेकिन हम हमरे में नहीं भीन के कमाई से छिहो भी हो बुढ़िया से लेके जुआन का जुआन पिट्टा तक त हम असगर काहे जोने नहिरे में रही है सैला के ले रह नहिरा में किया रह एत भीन जब तक बियाह क के आनले है छौरा के बियाह के आनले है जब तक छौरा के बियाह ने ज्यादा करे त लोल के तोड़ देबो। फेर कह दै छियौ सही हम कह दै। सास से सास जका रहल कर। कथी सास जकती छै? ज्यादा कर त मारबो ठुनका के देबो लोल के तोड़। देखा जाइ छै? हां देखा जाइ छै। धछिया के बेटी छै। इतिहास लिख देबौ। इतिहास इतिहास हम पन्ने के फाड़ के फेंक देबो। तू देख लही ने उ त बुझाइए धछिया के बेटी कथी लाज शरम नै होय ठीक है लाज। हां ककरो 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 ढीर फुला लेलिए के ककरो ढीर फुला कान में मुत देलिए लाज भाई बा कटनी ते अपना हाथ रे बाप एक रत्ती ने देखऽ चाहै छै छौरा के बियाह के जखनी नाव लेलो तखनी एकरा आग बगुला भ जाइ। मानी ने अपन पेट भरबे नहीं करैया बियाह करत न कहै छै। जो एक साल में शादी हुआ दूसरे साल में गाना जो तीसरे साल में बच्चा हुआ हुआ दूध उठाना हे दाता दिन कर उ जुआन पिता ओमरे जे चपा पड़ जतो आ फोन अतै आतै समाद जे हमर देवर मरि गेलै या 1.25 किलो लड्डू चढ़ाव हे दिनकर दीनानाथ। धोछिया धोछिया हमरा जे छै से बेटा के तू गाय देबी तोरे भाई मर जेतो बाप मर जेतो कुल खानदान कोई ने रहतो तोरे कोई ने रहतो तोरा नंगरा भाई मरतो कोई ने रहतो तोरे कन्हा बाप मरतो। लाज ने होय छौ करती किया तू हमरा बेटा गाड़ देलगे? तोरे मातारी मरतो घेघ वाली तोरे जे गे छिछलरिया हमरा मातारी से त अथी भेलै आज एते कान में होय काकी कथी के होय छै बौआ? छै बौआ कीर्तन होइ छै प्रसादी दियल छै ने नहीं देल जाय छलै सुनै छलै। बताओ जे हमर बेटा कत पी के उनटल रहै छै से जाके जे छै से विक्रम बौआ कहै छलै एको ती लाज शरम होय छै? अरे उ त हमरो कहल के छल त कहे कि हमरा फोन पर गाली देलकै। आय कहिया हमर बेटा? अच्छा एते दिन अहाँ के साथ रहै छै घर में घुसबाही त बाहरो घुसबाही बाहर के लोग छोड़ देता गाली नहीं दै छलै हमरा। आ ई मौगी सब के दिया नसल के नी इहा एकरे चलते होय छै एकरे बढ़िया से तोड़बे। देखियो बिना सुनले केना कहि देबै केकरो। एगो बात कहू ठीक है घर में ढोसबाही लड़बै त चल बाहरा के लोग के अभी आई विक्रम बौआ के गाइड पढ़ल के फोन क के त उ बुझ गेलखिन कि मुथुरवा पी ले दोसर बुझतै दोसर केना ने डार के खिला तोड़ देतै जोन पिटा के दोसर छोड़ दे। सुप्पा देखू गलती कहत अहाँ के जूता हमर माथ रहत। एगो बात उ कमाई छी ने खोटाई छी बुढ़िया मुर्गी ओकरा बियाह कला केला तुन बुला ले तू इहे बुझै छी कि नहि हमरा से के कमाई से घर चलै है उ काम नै करै छै त बाप में आखन त जोन के आखन खुट्टा ठार छै अखन हम बियाह कर देबै त अखन जब मोर हट जेबै त ई मौगी बियाह कर देतै छोरा के मार देतै सब संपत्ति हड़प लेतै। इहा नहीं होय है गांव समाज कैला रहि जतौ एहन नै छौ त रहि जतौ गे तोरे जे छै से एते अथी करै छी त तोरा जे नै बास हतो त हमरा हमरा उड़ा कहै त कहिया उड़ैत गेलै उड़हरबे करै जते तू उदबास कइले छोरा मुनसा के सब के पटिए नै रहै छै जते उदबास कइली न गए धोचिया जते हम कहिया उड़ैत गेलै। अहाँ जे कहै छै कि हम my बाप है त बेटा के कह देबै बेटो त कमाइते तब ना अहाँ कते दिन कमाइ नै छै चार चार गो भैंसी के अहीं देखै ल जाइ छै भैंसी देखे से छोरा भरि दिना लागल छै कथि देखे से है जेबै अखनी चलि जेतै त के देखतै बियाह जे कर देबै त बाहर में चलि जेतै बस भऽ गेलै 10-5 हजार कमा लेतै और बेटा के करो करो नहीं करो से हमरा मतलब नहीं है हमरा भीन हुआ के है हम आग लगा देबो बज्जर खसा देबो तोरा भीन नहीं जब की चाहै छै जब तक से कमाए आ तू आ तोर बेटा आ तोर से जब तक बिहान है तब तक मौज करबे हुआ नहीं देबो हुआ नहीं देबो आइयो अहाँ देखै छै भीन होइला जब तक पहिले पहिले हमरा बेटा के जब तक छोटका के बिहान हेतै तब हुआ नहीं देबो। कहाँ यहाँ के बेटा हुआ नहीं देबो। अहाँ त बार बार अथी करै छै बाबा गंगा नहाय जब तक मारब नहीं तब तक छोड़ब नहीं। किया मारबै? अहाँ मारबै त अहाँके हम छोड़ देब। हमरा त भेल वएह गजेरिया एगो बात कहै छी गजेरिया छै देखै छियै मौगी तान ई हमर बेटा ओहन छै ठीके कहैया ठीके कहैया अहाँके पुतोहु बुझलियै बड़ बेटा के जे छै आरती उतारै छियै ने से पता चलत। ज्यादा अथी करबै त हम पंचायती बैठाब अहाँ बैसाबू ने पंचायती हम त चाहै छी पंचायती बैसाबू। सही कहै छी जब तक अहाँ कहि रहल छी घर में मौगी लागल रहै बाहर में अहाँ लागल रहै छै हमरा बेटा पर कहिया कहिया अहाँके बेटा के हम जे छै अथी बियाह तोड़वा देलहुँ बताबू त किया हम ई की तरीका बियाह कऽ जे बियाह नहीं करबै यौ ई मौगी जे कहतै से बात हां लड़ान ढोट लगलै त ई जा के जे छै से ई भाईबा काटनी ई बना क देलकै तोरे भाईबा के बैगन के तरकारी में उछिल के खा जा दोसर के तरकारी में तोरा नेंगरा भाई के खा जा ओइ मोछ वाला के मोछ पर है ससुर के ना के मोछ वाला बीकानेर में मर जतौ लाल फिट्टा मुथुरवा पी के घूमै के मर जतौ थूल्हे में लाग जतौ भाईबा के मैटर हमरा लग नहीं बाजू बुझलियै बता देबै अपना बेटा के एना जे करैया जे छै से चाल जे छै त टंगड़ी तोड़ देब कहियो उमरे के पीठी के भिनसर में आबू भिनसर में रहै छै हमर बेटा आ तखन जे छै से बेटा मतलब कथि बेटा यहाँ के लेट से आबी पीछे पीछे भैंसी लऽ के गेल छै चौरी भैंसी लऽ के बेटा नहीं छै दारू लऽ के गेलियै नहीं अहाँ त अथी करै छै अपने जे पियकरा रहै छै से दोसर के कहै छै पियकरा देखियो काकी के दिमाग उल्टा हो गेल। ठीक छै जे किछ हैत ने ऊंच नहीं तखन नहीं कहब हमरा बुझलियै अखन त जा रहल छी खाली दोसर के कलंक हम दैत रहै छै का बाप रे बाप एक रत्ती जे छै से लाज शरम होइ छै एकदम जे छै से कतऽ से एगो समाज रहै छथि इएह मनसा सब हमरा ई मौगी के मोन बढ़ा देलकै तब नहि कहै छै भीन होइला लेकिन हम जितना जिंदगी हुआ नहि देबै जब तक हम बेटा के बियाह नहि करबै तब तक हम जे छै से हुआ नहि दै छियै। धछिया सब टुनकी बा टाटी बा सब आबि जाइया मौगी से एनाही काल्हि खुना बुढ़िया मौगी से हमरा घेरने रहए सबके लगै छै जेनाकि जान पर पड़ल छै।